प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर और हमरा सबके संग छथि मान्यवर श्री संजय पासवान जी। ई सांसद रहि चुकल छथि, माननीय सांसद रहि चुकल छथि और ओहूसँ सबसँ बेसी जे साधारणतया देखल गेल छै जे राजनीतिमे और ज्ञानमे, विद्वतामे एक तरीकाके संघर्ष होइ छै, एक तरहके द्वैधता होइ छै। बहुत गर्वके बात छै जे मिथिला क्षेत्रसँ हमरा सबके पास एकटा एहन राजनीतिज्ञ छथि जे विद्वतासँ जे छै से भरल छथि बहुत बेसी। आइ अगर मिथिला लोक पर कोनो भी शोधके या कोनो भी विद्वतापूर्ण विमर्शके बात हुए तऽ हिनका बिना बात जे छै से कम्प्लीट नहि भऽ सकैए, पूरा नहि भऽ सकैए। सौभाग्य हमर सबके जे हमरा सबके बीच छथि। हमसब जानैके चेष्टा करबनि जे हिनका मैथिलीके लऽ कऽ, अपन लोकके लऽ कऽ, अपन राजनीतिके संस्कार संसार आओर संस्कारके लऽ कऽ जे छै से की सब कहबाक छनि आओर हमरा सबके की सब हिनकासँ जे छै से जानबाक इच्छा अछि। जी प्रणाम, अपनेके बहुत बहुत स्वागत अछि मैथिली मचान पर आओर हमसब जानैके चेष्टा करब जे अपनेके यात्रा जे छै से केना कतऽसँ शुरू भेलै, केना रहलै, की रहलै वगैरह। जी देखो, मोटा मोटी जाहि क्षेत्रके हमसब छी, मिथिलाके लोकके तऽ ई मानियौ जे भले हमसब वैचारिक तौरसँ या बौद्धिक तौरसँ उन्नत रहलियै, लेकिन भौगोलिक तौरसँ आओर आर्थिक तौरसँ बहुत पिछड़ा रहल छी हमसब। तैं लऽ कऽ सम्पूर्ण देशमे मिथिलासँ जे माइग्रेशन छै, मतलब कि कहल जाय कि अपना देशमे माइग्रेशन छै, सबसँ बेसी ओतहिसँ छै। गरीबी आर कहल जाय मतलब गरीबी छै, लेकिन गरीबी हम मानै छी कि अपना एहिठाम गरीबी स्माइलिंग पॉवर्टी छै, स्माइलिंग not spoiling. वो मुस्कुराहट वाली, हाँ, मुस्कुराहट की गरीबी है। मतलब गरीबी है तो बहुत ऐसा नहीं सुसाइड कर लेंगे, जैसे है ना कि अब बाकी जगह कई जगह देखते हैं कि किसान ने सुसाइड कर लिया, मजदूर ने आत्महत्या कर लिया। हमारे यहाँ ऐसा नहीं, हमारे यहाँ ऐसा नहीं है। हमारे यहाँ छै मतलब कि गरीबी छै, कष्ट छै, ओकरा से लोग जूझै छै लोग, या फिर समाज ओकरा सपोर्ट करै छै। चूँकि अपना एहिठाम खाय पीके संस्कृति रहलै है, मतलब एक आदमी चाहे अगर तऽ आराम से मतलब जते भोज भात होइ छै गाँव समाज में, ओहो से पेट भरि सकै छै। एहन ई नहि छै कि मतलब भले महो महो नहि हुए, लेकिन हाँ, लेकिन हाँ, भरि पेट वाला स्थिति रह छै लोकके। तैं लऽ कऽ स्थिति छै कि गरीब अब हमरा सबके अखन आब लागै छै कि चिंता करैके चाही कि मिथिलाके पहिले तऽ मिथिलाक हमसब जे रिसोर्स मैपिंग करी हमसब, ताकि मिथिलाके की रिसोर्स छै जे एहि अखनके मॉडर्न इकोनॉमीमे ओ फिट भऽ सकै छै, जे नहि भऽ सकलै। तैं लऽ कऽ हमसब चाहबै जे मिथिलाक रिसोर्सक मैपिंग हुए। ओ रिसोर्स फिजिकल रिसोर्स भऽ सकै छै, ओ रिसोर्स नेचुरल भऽ सकै छै, ओ रिसोर्स इंटेलेक्चुअल भऽ सकै छै, ओ रिसोर्स रिलीजियस भऽ सकै छै, ओ रिसोर्स भऽ सकै छै स्पिरिचुअल भऽ सकै छै। तो एहि टाइपके सबटा रिसोर्सके हमसब एक रिसोर्स मैपिंग करी हमसब आ तहन ओ रिसोर्सके कोना हमसब ई मॉडर्न इकोनॉमी फिट कऽ सकै छी, ई तलाश करऽ पड़तै। तऽ ओहि लए काज हुए अगर, आओर ओहि लए हम अहाँके ई मैथिली मचानके अहाँके ये जे संस्था छै अहाँके CSTS के, अखन तक तऽ हम CSDS जनैत रहियै, पर CSTS छै तब तऽ नीक बात, प्रयास केलहुँ अहाँसब। ताहि लऽ कऽ ओहि लए काज करै छै कि अखन मिथिलाञ्चलके के रिसोर्स मैपिंग के काज हुए आ ओहि काज के फिर कोना आगे बढ़ायल जाय, ओकर कोना हार्नेसिंग हुए, कोना यूटिलाइजेशन ओकरा हुए आ ओकरा फिर कोना हमसब गवर्नमेंट के फ्रेम में हमसब फिट लगाबी, फिट बैठी हमसब, चाहे स्टेट गवर्नमेंट के हुए या फिर नेशनल गवर्नमेंट के हुए या फिर ग्लोबल गवर्नमेंट के हुए, ओहिमे कोना हमसब सूट करी, कोना हमसब फिट करी, हमसब ई करऽ पड़तै। तैं हम अहाँके जोर देब कि अहूँ सबके गोटे रिसोर्स, आखिर what type resources, जेना हमरा लगैए मुख्य मुख्यतः 5 रिसोर्स हम कहलहुँ, physical, natural, financial, spiritual and religious, एकरा तलाश करैके चाही। तैं लऽ कऽ ई सब चीज अगर अपने करबै तऽ हम हमसब सदैव संगे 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 रहब अहाँके। जी जी बिल्कुल, thank you, बहुत धन्यवाद अपनेके। एकटा प्रश्न एतऽसँ छै जे जखनसँ देश आजाद भेल तखनसँ लऽ कऽ आइ धरि जे छै से खास कऽ कऽ राजनीतिके क्षेत्रमे बहुत क्यूरियस एकटा एकटा कॉम्बिनेशन बनै छै जे राजनीतिके क्षेत्रमे जतऽ तक देशके जकरा कहि सकै छियै गम्भीर नेता सब जे छै से राजनीतिके बिहार देलखिन, लेकिन ओ राजनीतिके सब जे छै से बिहारके इन रिटर्न आइ जे छै से हमसब बैस कऽ पता नहि कते साल भऽ चुकल है देशके स्वतंत्र भेल, तहन जे छै से रिसोर्सके मैपिंगके बात कऽ रहल छी। अपनेके अनुसार जे छै से ओ ई भयंकर गैप जे पैदा भेलै आजादीसँ लऽ कऽ आइ तक, ओ रिसोर्स मैपिंग जे छै से इंटेलेक्चुअल, रिलीजियस, स्पिरिचुअल जे छै से रिसोर्स मैपिंग आइ तक किया नहि भेलै? देखो, अखन तक डेवलपमेंट के जे मॉडल छै, छै कि अखन तक हमसब ब्रिटिश मॉडल के मानैत रहलियै, इंग्लिश मॉडल के, वेस्टर्न मॉडल के। अखन जे दुनिया जे छै पहुंच रहल छै, आब जे मॉडल छै हमर कंटेंटमेंट के। देखियौ, आब GNH, Bhutan जैसन छोट कंट्री ग्रॉस नेशनल हैप्पीनेस के बात कर रहल छै। आ जीडीपी के बात दुनिया भर में भऽ रहल छै। ठीक छै। तेना जीएनएच के स्थिति, तें हम कहलहुँ कि अपना एहिठाम जे स्माइलिंग पोवर्टी छै, ओकर मतलब छै कि ग्रॉस नेशनल हैप्पीनेस मिथिलांचल में एखनो देखल जाएगा सबसे बेसी हेतै। तें हम कहलहुँ कि मिथिलांचल जे रीजन जहाँ पे वह स्माइलिंग पोवर्टी है, पॉवर्टी है, परेशानियां है, ये सुसाइड्स नहीं है। ठीक छै, ठीक ये बड़ी बात है। ठीक छै। आदमी डी स्ट्रेस्ड है, अनस्ट्रेस्ड है, ये बड़ी बात है। तें हम कहलहुँ कि ओहि चीज के होना चाहिए और अखन ओहि रिसोर्स के आवश्यकता भऽ गेलै दुनिया भर में। दुनिया अखन पीस खोजि रहल छै, दुनिया अखन हार्मोनी खोजि रहल छै, दुनिया अखन अमन चैन खोजि रहल छै सब ठाम। तें स्थिति ई सब भेलैए। एहि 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 लेल हम कहब कि हैप्पीनेस के इंडेक्स के तलाश करऽ पड़तै और कंपोनेंट की की भऽ सकै छै, ओकर की छै फॉरवर्ड लिंकेजेस आ की छै बैकवर्ड लिंकेजेस, ओ तलाश करऽ पड़तै। तऽ ओ तलाशबै तऽ निश्चित तौर से ओहि तलाश में, ओहि क्वेस्ट में, ओकर खोज में मिथिलांचल में ओकर बेसी अहाँके इनपुट मिलत आ बेसी बैकवर्ड लिंकेज मिलतै। तें ओ चीज अखन समय एलैए। हँ, छै कि आब अपना एहिठाम नदी छै, अपना लैंड कम छै, अपना एहिठाम लैंड क्रंच छै, बहुत लैंड नहि छै, तऽ बहुत लैंड नहि रहै, बहुत मिनरल नहि रहै, तें बहुत इंडस्ट्री नहि भेलै। तऽ एकटा स्टेज छलै जहन बड़ा मलाल छलै हमरा सबके। लेकिन आब लगै छै कि एटलीस्ट हमरा सबके शुद्ध माटि अइ, शुद्ध पानि छै हमरा सबके आ शुद्ध हवा छै, ई सब छै एखन बचल। तऽ आइ काल्हि जे ऑर्गेनिक क्लाइमेट बनै छै दुनिया भरमे, ओहि ऑर्गेनिक क्लाइमेट में, ऑर्गेनिक Naturally ambience available में हम सब रिच छी एखन। हमर पानि बड नीक, हमर माटि बड नीक, तैं लऽ कऽ हमर माटि पानि हवा बड नीक छै, हमसब ओकरे मार्केट कऽ सकै छी हमसब। तैं कहलहुँ एहि रिसोर्सके हमसब बढ़िआँसँ मैपिंग करी अगर आ ओकरा फेर मार्केटिंग करी हमसब, या मार्केटिंग नहि, कमसँ कम ओकरा हमसब ह्यूमैनिटी लेल हमसब शेयर करी लोक से। ई सब एहिमे एकटा समस्या आवश्यकता छै, छै। एहिमे कैच 22 के समस्या छै जे अहाँके पास अहाँ डेवलपमेंट के दोसर डायरेक्शन में लऽ जाकऽ गप कऽ रहल छियै, जतऽ अहाँ भूटानीज मॉडल के बात कऽ रहल छियै, ग्रॉस नेशनल हैप्पीनेस के बात कऽ रहल छियै, जेकि ऑलरेडी अहाँके पास अछि, माने विज भूटान जे छै से कम हुए Already, लेकिन हाँ। अछि अहाँके पास अछि, लेकिन जे करेंट मॉडल ऑफ डेवलपमेंट जे छै ओ प्रिसाइजली ओकरा कंसिडर नहि करै छै। ठीक छै, तऽ की अहाँके लगैए जे जे रिसोर्स मैपिंग के अहाँ बात कऽ रहल छियै, जे डेवलपमेंट मॉडल के ultimately after these many years जे छै से हमसब फॉलो करैके अगर कोशिश करियै, तऽ की ओ जी एन एच के जे छै से हमसब एक तरीकासँ मिटाबैके या कम करैके वएह भेड़ चाल में जे छै से हमसब आबैके देखियौ, प्रयास नहि कऽ अपने के रहल अपने छियै? बता दी हमसब। जी। हैप्पीनेस मिनिस्ट्री खोललकै मध्य प्रदेश गवर्नमेंट, अंदाज है कि नहीं अहाँके? मध्य सुनलियै। प्रदेश गवर्नमेंट ने हैप्पीनेस मिनिस्ट्री खोल दिया है और हैप्पीनेस इंडेक्स पे, ये केवल विषय सोशल साइंस का नहीं है, हैप्पीनेस इंडेक्स पे आईआईटी खड़गपुर काज कर रहल छै। तो देखियौ, आईआईटी खड़गपुर तो that's the best IIT in India, Intellectual. One of the top institution of the world, आ उ काज कर रहल छै हैप्पीनेस पे आ बिल्कुल मतलब जो ओकर टेंजिबल एंड इनटेंजिबल दुनू कंपोनेंट पे काज कर रहल छै। और एक एडवांस स्टेट ने अपने एहिठाम खोलि देलकै मिनिस्ट्री ओकरा, मतलब एहि पे चर्चा भऽ गेल छै। हम ई कहलहुँ कि चूँकि जे चीज आब आउटमोडेड भऽ रहल छै, जे चीज आब आउटडेटेड भऽ रहल छै, हम ओकरा पीछा कच्चा किया जायब? हम ओहि चीजमे आगाँ रही जे दुनिया जे के आब जा रहल छै ओहि तरफ। अगर हमसब ओकरा मॉडल देबै अगर, तऽ why Bhutan only? मतलब world should follow Mithilanchal model, Mithilanchal model. World should follow Indian model. True, then we should remain as we are. Certainly, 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 certainly. अहाँ कहऽ चाहि रहल छियै। ओहिमे ओहिमे कोना हमसब ओकरा डेवलप करी, ओहिमे हमसब कोना मतलब स्पेसिफिक भऽ कऽ काज करी हमसब। तैं कहलहुँ ने, पहिने हमसब जानि तऽ ली कि हमर रिक्वायरमेंट की छै, हमर प्रॉब्लम की छै, हमर रिसोर्स की छै, जे कम्प्लीटली मैनेजमेंट कहै छै शॉर्ट एनालिसिस होइ छै, S W O T, strength, weakness, opportunity and threats. जी, जी। मिथिलांचलक एक शॉर्ट एनालिसिस भऽ जाय और तहन फेर हमसब ओहिमे फिट बैठी हमसब, तऽ रिसोर्स मैपिंग हो और शॉर्ट एनालिसिस हो, अगर ई करबै हमसब अगर, तऽ निश्चित तौर से मिथिलांचलक जे उपाय छै या ओकर निराकरण छै, निवारण छै, ओकर रास्ता निकलतै। जी, एकटा प्रश्न आर अपनेसँ एहिसँ रिलेटेड जे देखल ई गेलै जे गंगाके एहि पार आओर गंगाके ओहि पार जहन खास कऽ कऽ जे छै से मिथिलांचलके संस्कृतिके यू एस पी ककरो ताके लए कहल जाय, रिलेटेड टू your जे अहाँके सबमिशन अइ ओहिसँ जुड़ल, जे हिंसाके जे कॉम्पोनेंट छै ओ चाहे कोनो भी तरहके हिंसा होइ, ओ जे छै से मगधसँ मिथिलाके क्षेत्रमे जे छै से 50% ग्राफमे जे छै से सीधा कमी आबै छै। ई एन सी आर B के रिकॉर्डके बेसिस पर अहाँके कहि रहल छी। एकरा अहाँ कतऽ ई जे हिंसाके कमी जे छै मिथिलाके क्षेत्रमे, एकरा अहाँ कतऽ लोकेट करै छी? ई लोकेट करऽ पड़तै जे आखिरकार हिंसाके कमी किया छै। ई तऽ नीक बात छै ने। जी, देखियौ, लोकेट हम कतऽ करै हम तऽ छी? हम तऽ एम पी रहलियै नवादा के, जे मगध छै और बहुत वायलेंट इलाका छै, नक्सली इलाका, वायलेंट इलाका, फॉरेस्ट इलाका, माउंटेन्स इलाका, और रहऽ वाला दरभंगा जिला के। जी। ओतबे मूल अपने के गाम कतऽ? दरभंगा लहरियासराय में। जी जी। गोविंदपुर, बलवतपुर बहुत छै ने ओते, तो मतलब दरभंगा साइलेंट आ नवादा वायलेंट। ये जो जोन है, ई जे जोन छै, ते हमरा दुनू अनुभव छै। हाँ, लेकिन एक चीज छै कि मगह में जहाँ से एमपी रही ओतऽ ताव रहे आ मिथिला में दाव छै, कि ताव और दाव भी छै, साइलेंट छै, वायलेंटो छै। तो एहिठाम जे मतलब वायलेंस छै, अहाँ कहि सकै छी वायलेंसक डिफरेंट फॉर्म छै एहिठाम। ओहिठाम कनि टेंजेबल वायलेंस छै, ठीक छै, तऽ इनटेंजेबल वायलेंस छै। ठीक छै जी। हाँ, ई छै। लेकिन हम ई मानै छी कि इहो एकटा अपना सब लेल एक नीक बात छै कि वायलेंस कम छै कम से कम, लेकिन इनइक्वालिटी छै। किछु समाजशास्त्री एकरा जे फीलिंग छै। जी। हाँ। इनइक्वालिटी पर पहिने अपने कहियौ जी। हाँ, फीलिंग छै, ओकरा हमसब कोना हमसब कैश करी। और छै कि देखियौ, बहुत चीज मतलब कि बहुत छिपल छै। तब किछु लोग बाजि कऽ अपन मनक दुख निकालि लेलक आ किछु लोग मने मने राखि लेलक। तऽ जे मने मने राखि लेलक ओ बेसी नुकसानदेह होइ छै। जी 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 हँ, तऽ अपना एहिठाम कनि मने मने लोग राखि लेलक, तऽ मनमे विखाद छै, मनमे विवाद छै, तऽ मनभेद छै, मतभेद नहि छै। मतभेद नहि छै। आ मगहमे या उत्तर बिहार, दक्षिण बिहारमे मतभेद छै, मनभेद कम होइ छै। ओकरा देखऽ पड़तै तऽ कोना हमसब मनभेद के भी खत्म कऽ सकी आ ओहि मनभेद मतभेद के रास्ता के बीच से रास्ता निकालि सकी हमसब, से रास्ता खोजऽ पड़तै। तैं एकटा हमरा लए एकटा अपॉर्चुनिटी छै कि वहाँ पे कम छै, मतलब स्वभाव से लोग मतलब बहुत नॉन वायलेंस के जे स्वभाव छै। किछु समाजशास्त्री एकर एकर विश्लेषण जे छै से एकर लोक परंपरा के बहुत बेसी स्ट्रांग होय के कॉम्पोनेंट में करै छथिन, जे ओतऽ के ओ जे बातचीत छै, मचान छै, घूर छै, पब्लिक स्फीयर के जे छै से प्रेजेंस जे छै, चाहे मचान होय, दलान होय, घूर होय, कंसार होय, जे पब्लिक स्फीयर सब छै, छोट छोट पब्लिक स्पेसेस जे छै ओ ततेक बेसी छै रादर, आ ततेक बेसी गप शप होइ छै। लेजी संस्कृति छै, कृषि संस्कृति छै, कनि लेजी अथी छै, ओते बेसी त्वरित गति नहि छै, तऽ ओहिमे गप शपसँ जे छै से ओ मवाद निकलि जाइ छै कतहु ने कतहु, आओर ओ लोकमे लोकेट करै छथिन। अपनेके एहि विषयमे की कहनाइ अछि? देखियौ, हम तऽ ई मानै छियै, एक बेर हम गेलहुँ पहाड़ पर, तऽ पहाड़ पर गेलहुँ तऽ ओ लोग सब कहलखिन कि पहाड़ के ऊपर में, हिमाचल में, कि यहाँ पे बहुत पर्दा प्रथा नहीं है, लेकिन पहाड़ के नीचे पर्दा प्रथा है। हम कैसा क्यों है भाई? अब सेम हिमाचल में पहाड़ के नीचे जो है पर्दा प्रथा कम है, पर्दा प्रथा बहुत है और ऊपर बहुत कम है। तब लोगों ने कहा कि भाई ऐसा है कि जो हमलावर आते गए वो हमलावर पहले फुटहिल्स में आए, बाहर के हमलावर, तो उनके लूट सामग्री में स्त्री हुआ करती थी, तो पहाड़ पे पहुंचने में समय लगा उन लोगों को, तो पहाड़ के लोगों ने हमलावर से नहीं देखा, उसे एनकाउंटर नहीं हुआ, तो महिला हमारी सेफ थी। लेकिन फुटहिल्स में महिला हमारी अनसेफ थी, तो पर्दा प्रथा वहां शुरू हो गया। तो स्थिति इसी ढंग से मिथिला का जो जोन है वो पीस जोन रहा, आ जो मगध के जोन रहा वो वार जोन रहा। वो तो वार जोन के लोग के जो हो माहौल कनि हर समय मतलब ready for war, ready for the battles. मिथिलाक जोन जे रहले वो रहले नहीं, और कहियो मतलब बहुत गुलामी के स्थिति नहीं रहले हन, तें एहन जगह पर इंटेलेक्चुअल डेवलपमेंट बेसी होइ छै, तें अपना एहिठाम रहलै। तें चूँकि शांति रहलै, वार नहीं रहलै, तो बौद्धिक जे बौद्धिक छै प्रक्रिया छै ओ बेसी आगा बढ़लै। आ एतऽ जे कि वार वाला टेक्निक बेसी आगे बढ़लै, मार धार गाली गलौज ई सब बेसी रहलै मगध में, स्थिति रहलै। तें लऽ ई एक बहुत पैघ कारण छै। ओकरा हमसब कोना कैश करी, ओहि कारण इहो भेलै कि ठीक करी कि आलसी लोग भऽ गेलै, मतलब खो मंगला पड़ल रह छै ने, मतलब आदमी खेलक पीलक आ पड़ल रहल अपन, ई स्थिति छै। हमरो सब सब छै कि जतऽ खाना ताना भेट गेल तऽ आराम से आराम करू, सुतू, हाँ, मतलब भोजन भऽ गेल, छाजन भऽ गेल, आ विश्राम करू अपन। हिंसा के कम करै छै। हाँ, ई छै। तऽ एकटा ओ छै कारण, ओकरा हमसब कोना कैश करी। लेकिन एहन व्यक्ति सब इंटेलेक्चुअली बड़ा फर्टाइल होइ छै, एहन लोक सब, तऽ ओ सब होइ छै। तऽ ओकरा हमसब तय कहलहुँ कि इंटेलेक्चुअल रिसोर्सेज के हमसब अगर तलाश करबै, अगर जेना अपना एहिठाम देखबै कि परम्परा ज्ञानक परम्परा छै, अपना एहिठाम विदुषी परम्परा छै, महिलाओं सबके एक छथि, शंकराचार्य हरि गेला हुनका सब, तऽ अपना एहिठाम परम्परा जे छै फेर मतलब हर जाति समाजमे एकटा परम्परा रहलैए नॉलेज ट्रेडिशंस के। अपना एहिठाम जो 6 दर्शन छै, 4टा दर्शन अपने एहिठाम बनलै, तऽ ई सब इएह कारण रहलै कि चूँकि पीस रहलै एहिठाम, तऽ इंटेलेक्चुअल एक्सरसाइज जे छै ओ बेसी भेलै। मतलब you can से कि साहब Mithilanchal is the intellectual gymnasium रहलै। ओकरा हमसब आइ इंटेलेक्चुअल वर्ल्ड में या नॉलेज वर्ल्ड में कोना हमसब ओकरा फायदा उठाबी, ई करऽ पड़तै। तें हम कहलहुँ ओहि रिसोर्स मैपिंग करैके जरूरत छै। अपनेके ओतऽ के प्रबुद्ध खाली मैथिले नहि, एकटा राजनीतिके क्षेत्रमे सेहो अहाँके विशेष दखल अइ। अपनेके एहि बारेमे किछु योजना, विशेष योजना या किछु केना देख रहल छी, एकरा केना करैके कोशिश कऽ रहल छी, किछु प्रस्ताव? देखियौ, संयोगसँ मिथिलाञ्चलसँ हम प्रतिनिधि नहि रहलहुँ। मिथिलाञ्चलसँ मैट्रिक पास केलहुँ हम। जी जी। कोसीके पूबसँ मैट्रिक पास केलहुँ हम, आ कोसीक पश्चिममे हमर घर छै। तऽ मानै छी सम्पूर्ण मिथिलाञ्चल हमरामे छै, ई हम मानै छी। जी जी बिल्कुल। जतऽ गेलहुँ सम्पूर्णतामे लऽ गेलहुँ। बिल्कुल। हम पास केलहुँ राँची यूनिवर्सिटीसँ, सेंट कोलम्बस कॉलेजसँ I S C केलहुँ, बी एस सी केलहुँ पटना साइंस कॉलेजसँ, एम पी रहलहुँ नवादासँ। You can से कि मतलब इंटेलेक्चुअल एंटरप्राइजेस। जी। तो मिथिलाञ्चलक लोग ले मिथिलाञ्चलक उद्यमी भऽ सकै छै, बौद्धिक उद्यमी भऽ सकै छै। अब मिथिलाञ्चलक लोग कहबै कि अब उद्योग क्षेत्रमे बिजनेस व्यापारमे तऽ ओ सब रुचि नहि छै लोक सबके, but we can be the knowledge entrepreneurs. ई अपने के लगे छै निश्चित तौर से। जी जी। आ ओहि ला प्रयास मतलब एज ए एम पी हमसब नहि कऽ सकलियै, रहलियै बाहरमे, लेकिन अखन आब प्लान कऽ रहल छी। जेना अखन हमसब एकटा काज कऽ रहल छी हमर बेटीके संगे हमसब, जी जी, कि जते स्किलफुल कास्ट रहलैए अपना एहिठाम, स्किलफुल कास्ट जे रहलैए, I will not say skilled caste, skill concept बाहर कॉन्सेप्ट छै, मतलब अपने आर्टिजन कास्ट रहलैए, कारीगर रहलैए, बिल्कुल, कारोबारी नहि, बिल्कुल, कारीगर। ठीक छै। हाँ, तो कारीगर जाति के सबके एकटा हमसब कऽ रहल छियै, ओकरा ओकरा जे कोना भूलि गेलै। जेना हम एखनो कहै छियै कि आइ सबसे बड़ा चमार के छै तऽ बाटा छै, सबसे बड़ा लोहार के छै टाटा छै, आ सबसे बड़ा वाल्मीकि के छै तऽ बिंदेश्वर पाठा छै। पाठक जी वएह ने छै, वाल्मीकि ने छै। तो मतलब ई कहलहुँ कि ई सब जे छै ई सब मॉडर्नाइज भेलै सब काज के, वही चमारी के, वही लोहारी के, वएह सोनारी के व्यवसाय में तब्दील हाँ, कऽ कऽ। वएह वएह मतलब कि सफाईगिरी के कलखिन, सब काज मॉडर्नाइज कलखिन, ठीक छै। मशीन के इस्तेमाल कलखिन, एम्प्लॉयमेंट भेटलै। बिल्कुल। तऽ इएह सबके आइ स्कूलफुल कास्ट के हमसब कोना, जैसे कुमारी छै एखन एहिठाम, पटवे छै, ततमा छै, सब छै, कोइरी छै, हाँ, कुर्मी कोइरी छै, छै, सबके सबके लऽ कऽ एकटा जते स्किलफुल कास्ट छै, आर्टफुल कास्ट छै, आर्टिजन कास्ट छै, ओ सबके हमसब, ओ सबके हमसब एकटा कंपाइल कऽ कऽ आ ओकरा फेर ओहि काज लए की ओकरा क्रेडिट भऽ सकै छै, Wonderful. बैंकक लोन की भऽ सकै छै, फाइनेंस की भऽ सकै छै, कोना हमसब ई करी, Data ओकरा create ओकरा कऽ ओकरा रहल कोना हमसब मार्केट दऽ सकै छियै हमसब, ई एकटा काज हमसब कऽ रहल छी। हमरा लागै छै कि ई सब हेतै तऽ it's a sort of you can say knowledge knowledge entrepreneurship हेतै। एब्सोल्युटली, एब्सोल्युटली, जी जी। कि ट्रेडिशनल नॉलेज बियरर्स के, ट्रेडिशनल नॉलेज होल्डर्स के हमसब इज्जत दी, सम्मान दी, हमसब डिग्निफाई करबै हमसब। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और डिग्निफाई कऽ कऽ हमसब काज के पहिले तऽ रिसर्च भऽ जाय, ओकरा पर रिसर्च भऽ जाय तहन ओकरा से फेर ओकरा कोना आगू बैंकक प्रयास लोन मिले, जी। सब्सिडी मिले, सब प्रयास करबै हमसब। एकटा हमरा सबके छै प्लानिंग में इलाका में करऽ के, और ऑलमोस्ट कुछ कऽ रहल छी, बट स्कैटर्ड में कऽ रहल छी। ओकरा बिल्कुल एकटा कहल जाय कि होलिस्टिकली जे छै या इंटीग्रेटेड हमसब नहि कऽ रहल छी, लेकिन करबै हमसब। एहि एहि सावन महीना से शुरू करबै हमसब। सावन महीना हमर सबके नव वर्ष होइ छै ने, बिल्कुल बिल्कुल, मिथिला के सावन होइ छै, तऽ ओहि दिन शुरू करबै हमसब नव ढंग से। जी जी जी। ऑलमोस्ट अगस्त उगस्त में शुरू करबै हमसब, ओकरा बिल्कुल ऑर्गेनाइज ढंग से करबै जी हमसब। जी। मैथिली के पाठक के, लेखक के और जे मैथिल वर्ग छथिन, समुदाय जे छै से अपने से की सुनऽ चाहै छथि, अपने की संदेश कहऽ चाहियनि, किछु कहऽ चाहियनि? देखियौ, एक तऽ मैथिली में सबसँ क्रांति सबसँ पैघ बात ई छै कि अपना एहिठाम मतलब जे लिखलखिन ने आर्गुमेंटेटिव इंडियंस लिखे अमर्त्य सेन जी, तऽ अगर कतहु देखल छै आर्गुमेंटेटिव इंडियंस कतऽ छै तऽ Mithilanchal is the best place to see. मीमांसा। हाँ, कि आर्गुमेंटेटिव इंडियंस कहीं अगर है जी। तो मिथिलांचल में है। जी जी जी। उस आर्गुमेंटेशंस के ट्रेडिशंस को मिथिलांचल के लोग ओकरा ढंग से सहेजे, ओकरा आ ओकरा मतलब झगड़ा झाँटी तक सीमित नहि करी हमसब, ओकरा जारी रखी। अखनो एहिठाम अखनो किछु गाँव में शास्त्रार्थ परंपरा छै, एखनो जी। होइ छै, कोसी के इलाका में कुछ छै, होइ छै, ओहि परंपरा के हम जिंदा करी हमसब। वएह जे डिबेट कहै छियै, शास्त्रार्थ परंपरा शुरू हुए, सब विषय पे शुरू हुए, सामाजिक मुद्दा पे शुरू हुए, आर्थिक मुद्दा पे शुरू होइके चाही, बौद्धिक मुद्दा शुरू होइके चाही। ओ अगर लोग शुरू करेगा तब हमरा नौजवान से या मिथिला के रचनाकार से बड़ा अपील हमर कि ओ जो शास्त्रार्थ परंपरा छलै ओकरा हमसब नव ढंग से ओकरा जीवित करी हमसब, तऽ बहुत पैघ काज हेतै। परंपरा के पुनर्व्याख्या। यस, निश्चित तौर से हमसब। दोसर बात ई कि जे ज्ञान बचल छै, ज्ञान सृजन भले नहि हुए, कम से कम ओहि ज्ञान के संचयन भऽ जाय, बिल्कुल, कंपाइलेशन हो जाए, if not creation compilation हो जाए तहन एक पैघ काज हेतै हमरा लागै मिथिलांचल ला और देश दुनिया ला। तेसर छै कि एखनो मिथिलांचल में मानऽ पड़त अहाँके कि आन ठाम से बेसी भेदभाव छै। बिल्कुल। गरीबी छै लेकिन भेदभाव जे छै, चाहे भेदभाव जातीय हुए या धार्मिक हुए या भाषाई हुए, जेना हमसब जे मैथिली बजै छियै तऽ लोक कहै छै सोलकनक मैथिली छै ई छै, आ ओ छै कि ओ बाभनक मैथिली छै। तऽ भाषाई भेदभाव छै, जातीय भेदभाव छै, हेबाक चाही। धार्मिक भेदभाव छै और क्षेत्रीय भेदभाव छै, देखनहा छै, उतराहा छै। ठीक छै, बिल्कुल, हाँ। ई सब अखनो फीलिंग छै। एहि चीज खत्म करैके चाही। ई चारो हम कहलहुँ, क्षेत्रीय भऽ गेलै, भाषाई भऽ गेलै, जातीय भऽ धार्मिक भऽ गेलै, एहि चारोसँ निपटऽ पड़तै हमरा सबके, तहन जाकऽ कम्प्लीटली हमसब एकटा रोल मॉडल भऽ सकै छी अपनो क्षेत्रो लए आ देश प्रदेश लए भऽ सकै छी। ई सब प्रयास अगर नौजवान करे तऽ बहुत बड़का योगदान हेतै सम्पूर्ण देश दुनिया समाज लेल। बहुत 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 धन्यवाद अपने के एलिए, हमरा सबसँ गप के लिए बहुत बहुत धन्यवाद।